नमस्कार, जय मिथिला। अहाँ सबके मैथिली परिवारमे स्वागत अछि। आइ अहाँ सबके पहिल चैप्टर मैथिली लिपिक संरक्षण, आइ एकर प्रश्न आओर अभ्यास करायब। तऽ चलू वीडियो शुरू करै छी। प्रश्न ओ अभ्यास। पहिल क्वेश्चन, कोनो देशक परिचय पयबाक हेतु मौमो डॉक्टर उमेश मिश्र साहित्यक अध्ययनके किएक एतेक आवश्यक मानलनि अछि? एकर सही उत्तर, कोनो देशक परिचय पयबाक हेतु ओहि देशक साहित्यक अध्ययन केनाइ अति आवश्यक अछि, ताकि ओकर इतिहास जानि सकू कि भूतमे की भेल छल, वर्तमानमे की भऽ रहल अछि, भविष्यमे की होत। ताहि दुआरे साहित्यक अध्ययन केनाइ कवि अति आवश्यक मानलनि अछि। दोसर क्वेश्चन, मैथिली भाषा एवं लिपिक महत्व ममो डॉक्टर उमेश मिश्र द्वारा कोना प्रतिपादित भेल अछि? एकर सही उत्तर, मैथिली भाषा एवं लिपिक महत्वके बारेमे डॉक्टर उमेश मिश्र कहै छथि कि अंगके रक्षा आओर सौन्दर्यसँ जेना शरीरके रक्षा होइछ, तहिना मैथिली भाषाके रक्षासँ लिपिक रक्षा होइछ। तेसर क्वेश्चन, मैथिली लिपिक प्राचीनतक सम्बन्धमे ममो डॉक्टर उमेश मिश्रक की मत छनि? एकर सही उत्तर, मैथिली लिपिक प्राचीनतक सम्बन्धमे डॉक्टर उमेश मिश्रक मत छनि कि मैथिली भाषा आओर मैथिली लिपिके रक्षा करू। चारिम क्वेश्चन, मातृभाषा मैथिलीक सेवा तथा हिन्दी परस्पर विरोध नहि अछि। लेखकक एहि धारणाक पाछाँ हुनक की अभीष्ट छनि? एकर सही उत्तर, मातृभाषा मैथिलीक तथा हिन्दीमे कोनो तरहक विरोध नहि अछि। दुनूके समाज एक अछि। कवि कहै छथि, अहाँ देवनागरी सीखू, हिन्दी बाजू, लेकिन अपन मैथिली लिपि सेहो सीखू, मैथिली सेहो बाजू। पाँचम क्वेश्चन, मैथिलीक प्राचीन अभिलेख सब कोन लिपिमे लिखल अछि? एकर सही उत्तर, मैथिलीक प्राचीन अभिलेख सब मैथिली लिपिमे लिखल अछि। छहम क्वेश्चन, कोन शतकमे मिथिला अक्षर विकसित भेल? एकर सही उत्तर, 11म शतकमे मिथिला अक्षर विकसित भेल। सातम क्वेश्चन, ब्राह्मणी लिपिक संग कोन समानताक उल्लेख लेखक कयने छथि? एकर सही उत्तर, ब्राह्मणी लिपिक संग मैथिली लिपिक समानताक उल्लेख लेखक कयने छथिन। आइ अहाँ सबके पहिल अध्यायके प्रश्न आओर अभ्यास करेलहुँ। तऽ चलू आइके लेल एतबे। धन्यवाद। जय मिथिला।